नमस्कार, प्रणाम। हम कुमार विकास अपने सभक स्वागत करै छी। अखन हम विश्व पुस्तक मेला 2018 के जे प्रगति मैदानमे आयोजन भऽ रहल अछि, ओहिमे छी। अखन खड़ा छी हम centre for studies of tradition and system के बीचमे, जे अपन सबके मैथिली मचान के जे छै से एहिठाम आयोजन केने छथि। तऽ एहिठाम हम खड़ा छी स्टॉल नंबर 389 मे। हमरा संगे छथि अमित आनंद जी, जे एकर संस्थापक छथि आओर बहुत दिनसँ जे छै से लागल छथि। इवन कि 2017 से एकर नींव पड़ल छै आओर अपन अपन जे छै से पूरा तन, मन, धन सेहो कहि सकै छियै, पूरा जे छै से समर्पित छथिन एहिके लेल। हम अमित आनंद जी, अपनेके स्वागत अछि अद्भुत मिथिला पर। अपने एकर केना शुरुआत केना भेलै आओर मैथिली मचान के ख्याल केना आयल? 2017 के विश्व पुस्तक मेलामे सीएसटीएस आर नेशनल बुक ट्रस्ट मिलके एकटा कथी कहै गार्गी सातत्य कऽ के एकटा मैथिलीमे एकमात्र कथी कार्यक्रम थीम पवेलियनमे भेल छलै। अंतिम दिन ओ मैथिलीके एकमात्र कार्यक्रम रहै। वएहमे ई जे गार्गी सातत्य छै, जे एकदम चलल आबि रहल छै, मतलब जेकर कारोब छै कथी निरंतरता, वएहमे कॉन्सेप्ट आयल जे ओहिमे जखन देखल एते जाहिठाम मने सिन्धीके छै, संस्कृतके छै, कन्नड़के छै, मलयालमके पूरा स्टॉल छै, मैथिलीके एकोटा स्टॉल नहि रहै। तऽ वएहमे जे कंसेप्ट, ई संकल्पना विकसित भेल जे कार्यक्रम भऽ गेलै, लेकिन जखन पोथी नहि रहतै तखन की विश्व पुस्तक मेला? तऽ की कहै, ओहि समयमे, वएह समयमे एकटा एकटा झलक। हमसब कनि लॉनमे बैसल छलहुँ, किछु लोक आ समांग सब, डॉक्टर सविता झा खानसँ चर्चा भेल। फेर ओकर बाद प्लानिंग बनल। फेर हमसब कनि स्थिर भऽ गेल छलियै जे की हेतै अगला साल, कोना एकरा मूर्त रूप देल जाय। तऽ एखन तखन ई संकल्पना ओहि दिनसँ आयल, 2017मे, जखन मैथिलीके 26 सालके बाद 26वां विश्व पुस्तक मेला छियै आर ओहिमे मैथिलीके रिप्रेजेंटेशन एखन तक डेडिकेटेड स्टॉलके रूपमे नहि छलै। तखन एकटा भेलै जे नहि, मैथिली मचान बनै, जाहिमे कोनो प्रकाशक एज सच किछु नहि होइ। सीएसटी जे हमर ऑर्गेनाइजेशन छै, centre for studies of traditional systems, ओहि काज करै जे मैथिली भाषा साहित्यके प्रमोशनके लेल। तखन ई संकल्पना विकसित भेल, लोकके जानकारी देल गेलै। आर मने की कही, दुनिया भरके, मतलब मैथिली अंतर्राष्ट्रीय भाषा छै। अंतर्राष्ट्रीय भाषा मतलब नेपालसँ जे किताब आयल, एहिमे अहाँ काल्हि आयब तऽ मतलब से देखब जे नेपालसँ जे उत्तरपरियामे मिथिला छै, ओकर एकटा अलग मने की कॉर्नर रहतै, जाहिमे नेपालसँ जे नेपालमे जेहन साहित्य, भाषा, साहित्य मैथिली लिखल जा रहल छै, ओहिमे लगभग 10 से 15 टा एहन साहित्यकार छै जिनकर किताब एतय आयल छै दिल्ली। तऽ मैथिली एकटा केवल क्षेत्रीय भाषा नहि छै, एकटा अंतर्राष्ट्रीय भाषा छै। एहि रूपमे, मूर्त रूपमे ई एकर सबसँ पैघ विशेषता हेतै। आ पहिल बेर एते गाम घरके सबटा पोथी एतय एकजुट भऽ रहल छै। तऽ सबगोटाके स्वागत, सबगोटा पोथी करू। काल्हि 5 बजे, संभवतः 5 बजे एकर औपचारिक उद्घाटन हेतै। ओना मेलाके औपचारिक उद्घाटन तऽ अथी एचआरडी मिनिस्टर करता, एकर औपचारिक उद्घाटन नेशनल बुक ट्रस्ट, राष्ट्रीय पुस्तक न्यास के अध्यक्ष डॉक्टर बलदेव भाई शर्मा करता। साथमे बहुत सारा लोक, बहुत सारा साहित्यकार, ककर ककर नाम ली। आ ओहिमे एकटा स्पेशल सीएसटीएस के तरफसँ मैथिली के मूर्धन्य के नाम पर एकटा कैलेंडर जारी है, जे अपना आपमे यूनिक कहि सकै छी। लोक कहि रहल, हमरा लागि रहल है यूनिक है, विशेष। तऽ अपने सब आबी, स्वागत, पोथी किनी अपन भाषा साहित्य के लेल आर एकरा उत्तरोत्तर वृद्धि करी। बहुत सुंदर अमित भाई, अपने के धन्यवाद। हम अखन खड़ा छी स्टॉल नंबर 389 पर और एहि पर लगभग सब गोटा कवि के, सब गोटा साहित्यकार के, लेखक के, विवेचक के, नाटककार के, सब गोटा के जे छै से एहिठाम पुस्तक लागल अछि, पोथी लागल अछि। और अपने सब गोटासँ आह्वान करै छी और ई संस्था सीएसटीएस जे छथि से सब गोटासँ जे छै आह्वान करैत अछि जे सब गोटा आबी और मैथिलीके, मैथिली साहित्यके आगू बढ़ेबामे अपन योगदान दी। एहिके लेल एकटा चीज आओर इन्फॉर्मेशन दे दी जे गेट पर एंट्री जे छै से शायद किछु एंट्री चार्ज छै, बहुत नॉमिनल छै, बहुत नॉमिनल फीस छै। और संगमे अपन जे स्टॉल अछि से अछि हॉल नंबर 12ए, 12ए में और स्टॉल नंबर अछि 389। हॉल नंबर 12ए और स्टॉल नंबर 389। बहुत बहुत धन्यवाद।